अपना बाबू के घर जा रहा हूँ, ससुराल से आ रहा हूँ, अपना बाबू के घर जा रहा हूँ। डीजे पर जे ठुमका लगेलियै, हाँ यौ। पूरा गांव के लोग इकट्ठा भ गेलै। आय बैग उतार नहीं हो, घर तऽ आबि गेलियै। ओ आहा, घर आबि गेलियै हन। एतऽ कतऽ एलियै हन घर? जाके तऽ एलियै, घर एलियै। देखियौ ये। हैं, अहाँ गेलियै रहे नैहरा, लेकिन बाबू बंटवारा कऽ कऽ ई देलकन हमरा हिस्सा में, अहाँके दूरा पर देलक हन अहाँके हिस्सा। दूरा पर जाइ छै, कथी लए दूरा पर जेबै? बताउ भऽ गेल बड़ हन। छियै, हाँ। की? आय, हम जे छोड़ के ससुराल की गेली, अहीं के राज पर बाबू लिख देलक। लऽ कऽ जाउ बन्ने। जा बैग के फेंक देलियै। देखियौ देखियौ। जा जे छै से एहिठमा से चलि जो। कथी लए हम कथी? गेलियै? कथी? कहलहुँ जे बाबू अहाँके देलक हन बाँटि कऽ दूरा में हिस्सा, तऽ जाउ दूरा पर, आ एतऽ एलियै हन चतुर भऽ कऽ। ओ तऽ यहाँ चाहै छी कि पलंग पर हम ही श्याम राज करी, नहीं आ हम भागि जाउ बथन्नी पर। ये दाइ, हम बथानी पर केना कऽ जाउ? अहाँके बापे ने छै से बंटवारा कयलक हन, ताहि दुआरे जा। हे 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 हे, जा बड़ ए, ए, सब ए, फेंकै छियै। देखो बात आगा बढ़ जायत। आगा बढ़ जेतै। हाँ। चुपचाप हटि कऽ बात करू, हटि कऽ, हटि कऽ बात करू। हमरा फेंक के आबै, फेंक देलक अंगना तऽ भगाइए देब। की देखू, भेलै रे? भारी फसल भऽ रे जायत। की भेलै रे? किया तू सब झगड़ा झाटी करै? सुनथिन हमर बात, इएह ने बाँटि कऽ देलखिन हन दूरा पर छोटकी के। हाँ, तऽ हम ई तऽ बाँटि देलियै। आ ई की भेलै से? देलखिन हन हमरा हिस्सा में। हाँ? रे तू किया तऽ हम सोझा में नहीं छलियै तऽ तू किया बंटवारा केला? हाँ? रे हम एहि दुआरे बंटवारा कऽ देलियौ से झगड़ा झाटी बेर बेर होइ छलो, ओहि दुआरे हम बंटवारा कऽ देलियौ से अलग अलग रहबे अपन रहबे। हाँ, ई अपना सै के लऽ कऽ जे है चौकी पर राज भोग लेलकै। आय, आ हम नहि भोगू? हिनका सुनि लेथिन, ई कुमार ठल्ला आ 13 साल से हमरा सै के कमाइ जे छै से खाइ छै, आ अखनो जे छै से खैबे करै छै हमरा सै के कमाइ। आ बहू के जे बहू केलकै हन तऽ बहुआ 4 थारी का खाइ छै आ 4 चक्का के। ए, एक बार नहीं बजेगा। ए? एक बार नहीं बजेगा। जखनी मैं कुमार था, बुझा कि नहीं बुझा? तऽ कथी करै आय, छलियै? तो भर भर दिन भैंसी चरा था, तब थप खाना खाता था। ता। आय, सुखले सुखले खाना खाता था आ मैं। हमर से भरि दिना ठेला चलाबै छलै, रिक्शा चलाबै छलै, तब घर चलै छलै। है। अखन दहारानी बनै है, छलै। बड़की, है। तब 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 खाता था। समझा रे कि छा, नहीं? रे। खसुआ सब। छुछे नहीं। है बड़की, चुप लो कि ना? बाबूजी हटथिन सामने से। बच रहो है अखन। कथी कमाइ छै बाजार खसुआ? देखो देखो। ये की भेलौ? हाँ? जे मेघ में अहाँ 13 साल साल कुमार ठेला के कमेलिए खेलिए, आँय दलिए रे भरि भरि थारी का खाइ छै ओकर बहुआ ओहो। आब ई कहू बाबूजी, बड़का बेटा छनि, सही माथा पर हाथ दऽ कऽ शपथ खा कऽ कहथिन जे ई हमरा हिस्सा में देलखिन ने। अरे आहे के हिस्सा में देलू, तै में लड़े वाला कोन बात है? आ बथान हाय, छोटका के ओमे लड़े वाला कोन बात? हाँ। से बात रे माने छै ई भाई अहाँ के, आ ई भाबो। हाँ? ए, मुंह संभाल के बाजू। ए, रुको, हम एकरा समझाबै मुंह संभाल के बाजू। मुंह संभाल के बाजै। अहाँ बैठू बहुत इधर। खराब बात भऽ जाए। ए, रे कथी के खून हंगामा में करै खून छै? खराब हो जात, खून। ए, हमरा बात सुन ले। खून खराबा कॉल कॉल तू सब खून खराबा। हाय बाबू, तू ही घर में झगड़ा लड़बै छा। तू रे हम कथी के लगबै छी? छोड़ नहि सकै छी। बाबू आओ। देखी देखी देखी। बा, ए, कतऽ छी अहाँ? कतऽ छी? बाबू के कोना धक्का दऽ देली? आय। बाबू के हम धक्का दै छियै टटीबा मुड़ी माचरा। हाँ? सबके हम सेवा मार ले सब हमरा मिलके, सब मार ले ना, मार दे हमरा। ओ बुढ़बा तू चुप रहबा। ए, किया ने फैसला करै छथिन? ए, की करना है? जी के की करना है से पर पर की फैसला करना है? की करना? की करना? की करना? की करना? की करना? की करना? तब ए, तोरा घर में लाश गिर जाता है। हाँ, तोरा से कम रे, तोरा से कम रे, से कौन ना? हाँ, तोरा दे में खून, हमरा दे में पानी रे। हाँ, कथी बुझाया? कथी बुझाया? कथी बुझाया? तोरा कथी बुझायो? तोरा कथी बुझायो? तोरा कथी बुझायो? हाँ, तू बता। हमरे खा के, हमरे भैंस के झगड़ा पर खून चले। इधर आ, तू हट जा बाबू, हट जा, छोड़ हमरा। हाँ, काट दो, काट। काट। जाइ छियै गाँव के समाज सबके बजबै लए, 5 गोरा आदमी के बजबै छियै, आ तकर बाद तोरा फैसला करबा दै छियौ। रुक, खून गिरा देबै हम घर में। तोरा छोड़ देबो चुप रे। रहू अहाँ, चुप तोरा से रहू। कम, तोरा से कम रे, रे। खून गिरा दै छै। जिंदगी भर कमा के खिलैलियौ, जिंदगी भर। के मोटा जे चढ़ गेलै, मोटा छाड़ि देबौ। रे चार चार ना रे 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 से आके कमाई खा रे, हमर कमाई खाए, हमर छाड़ि देबौ। की भेलौ रे? हमर कमाई खाए है। से के कमा के मोटे ते नहीं हाँ। देखी भिखारी के घर के रहल भिखारी के घर तो हमर तो भिखमंगा घर के है हाँ। आय भिखमंगा घर के उहर राजा महाराजा के भाई रे हाय रे बना के हम रखने छियै राजा महाराजा के ज्यादा रानी नहीं बोलथुन बुझ गेल कि कहल के केनु सेहा पर भिखमंगा के बेटी हाँ। तेल हला तहन आ, चुप जरैयो रहो। आ के मार आय आय, घर में आवा हम के हमर सार में कर देलक एकर माना बना के आउ देखियो हमरा दुनू बेटा के हमरा दुनू बेटा के करतूत देखियो खून बहा देबै हम अपने में छोड़ आपस में दे। झगड़ा झांटी और हम करा दे बोला शांत रह ये सब कनी निर्णय कऽ दियौ अहाँ निर्णय कऽ दे बाप की भेलै से पहिले हमर बुझब तब ने अहाँ के हम बचा के ना हम जमीन जथा बटबे लियै हँ बात सही कहलहुँ आ से नहीं बात मदद करे आ दुनू आ दुनू आपस में झगड़ा झांटी केने रहे हमर कन्या नहीं करे है भैया हमर कन्या झगड़ा नहीं करे है तोहर ई कन्या जे बात है सत पर ई जे है कल ये झगड़ा कन्या वा के है झगड़ा समाजवादी शांत रहबाक कोशिश करू शांत रहू चुप देख ना तू सब ए चुप हो अहाँ चुप हो अहाँ सब ए चुनालाल बाबू एम्हर आउ या समाज बाबू हमर ससुर बंटवारा कइलके हाँ। ई घर अंगना हमरा हिस्सा में दऽ देलके हाँ, बाप, आ बराबर। बथान पर के हमरा देवर के देलके दियादनी के हिस्सा आ से चकटवा हमार देवर नहीं माने छै कहै छै ई घर में रहबो बताओ भैया बंटवारा काल में हम रही अहाँ के जे घर चढ़क देलक ना ताहि के बदला में तोरा पाँच धूर जमीन भेटलौ हँ हाँ कथी पाँच धूर बेसी जमीन भेटलौ हँ हम आर आयल छलियै एतऽ पंचायती भेलै केलियै सब चीज कऽ देलियौ पाँच धूर ज्यादा तोरा जमीन भेटलौ आ पाँच धूर के बदला हिनका घर भेटलै हाँ पीछा में कोनो फैसला ओहि बात के नहीं मानो हम तो कथिला ससुराल में छला ओगरे छला ससुर के दारा मुफ्त के तोरे छला किया फोन केला कथिला तू किया ना फोन हम केला कथिला करियो रे हम कथिला आबे करियो कि ना तू सब कथी? कोई सब बाबू एल हो फैसला करते हाँ हे बाप पे हाथ दे बाप पे बाप पे हाथ देबी मुंह फोड़ देबो मुंह फोड़ देबो बाप पे हाथ देबी रे तोरा मुंह फोड़ देबो आब हमरा चुनालाल बाबू बजेलहुँ एतऽ हमर मारि खाय लए देख नहि लेलियै हमरा की कहै छी अहाँ सब आँय ई सब तऽ हम बाजै छी तऽ हमरे ठोटी दाबै एकर जिंदा जिंदगी ये सब बाप मारै जन्म देलकै तै बाप के कंठ पकड़ के उठा लै छै देखियौ अभी नहि ससुर के पटकै ई छथिन फैसला अखनी करू तब मानब हम कुछ नहीं तो नहीं होते फैसला के फैसला मानब भऽ हम। गेल है चुप रहू फैसला है तऽ बैठे जाओ बैठे जाओ बैठो कनी समझा दियौ बैठ हमरा जाओ बेटा अहाँ सबके सब, बैठो। यहाँ नहीं बैठू बैठू दूरा पर चलू दूरे पर हाँ। बैसै छी चलू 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 आउ चलू अहाँ सब कहै छी अपने मरि हाँ, बैठू, लड़ि कटि बैठू, कऽ बैठू। मरै लए तैयार छी रे एकरा एनिया ए एकरा एनिया ए बैठू अब कनी आहे सब निर्णय आब करियौ निर्णय कऽ दै छी एकाएकी करियौ अहाँ बाजब सब। ई नहि सब अपने मे लड़ब अच्छा बाजब तोरा की दिक्कत छौ अस्थिर सँ भैया देखक हाँ हमर बाबू ई छौड़ा गेल छलै ससुराल एक साल से ससुराल में रहे है एको बार ने खोज विचार के हमर बाप केना है केना नहीं एको बार ने कन्या लऽ के रहे है अच्छा ढोराय भैया सुनो, तू बाजह, ई सुनो सच भैया। बाजि रहल छथिन भैया हम एकरा फोन केलिए ई कहलकै कि हम नहीं एबा है ना हम ससुराल में रहबा मतलब चल ठीक है हमर बाबू के कहली सब बात बाबू कहलकै ठीक हो तोरा बतवा तोरे सामने केलकै साहब बंटवारा हम रहबे करी, केलकै रहबे साहब, हम रही ने। केलकै एकरा जमीन 5 कट्ठा के 5 धूर दादा है ना ई कनिको घर हमरा देलक बाबू रहे हाँ, ए। ई कमा के हम जमीन और ले ली हन हम कमा के ले ली हन आब तोरा तो बथान वाला हम लिए आ तू नहीं। झलकार घर तू ल ना नहीं झल अरे हम पहिले अपन हमर कमाई बात के सुनू झल ना। गेल छी हम अपन कमाई के ओना नहि भेल रहै रिक्शा चला के रिक्शा चला के रे अहाँके बाबू तकलीफ सुनथिन। हाँ एगो बच्चा छोट गो रहै आ ओतने गो छोट के ने दूगो लकड़ी तोड़ के देलखिन तऽ आंगुर जे छै से गिरेलकै तऽ बथान वाला हिनकर नाम के जे आंगुर रहै से उ लकड़ी गिरलै ओहि बथान वाला में आ हमरा हिस्सा में ई गिरलै देखियौ। अगर हमरा हिस्सा में पड़ते रहे तैयो हम खुशी खुशी से बथान पर रहते रहे अच्छा ई बात हिनका नहीं रह जाइ छै साथी बाबू बजै जाइ छी लट आब लट हमरा नहि सीखै ए, ए, हमरा। सुनू अच्छा कहू अहाँके की तकलीफ भऽ रहल है एहि बंटवारासँ कोनो तकलीफ अछि कथी कोनो तकलीफ जे हम आर बाँटि कऽ गेलियै चुना बाबू बजेलनि हम बाजही बाँटि ने रौ। गेलियै, चुनालाल बाबू पुछियौ। ओहिमे की तकलीफ अछि से बाजू जे मकान पहले से बनल है बाबूजी अपना हाथ से बनेने छथुन बुझलियै हाँ। ओहि मकान में दुनू प्राणी राज भोग लेलकै अब हम नवका नवकी दुनू प्राणी जे एलियै हन आ ओहि घर में राज हम सब भोगबै। हाँ, हाँ, ई में पैसा हम कमा के रिक्शा चला चला के हम सब चीज खरीद लिए। बाबू तो खाली जोर लगी बेलकै। हाँ। आ छेड़ा ससुराल में एक एक बार देखे ला रे। फिरिया में वहां पर था। हाँ। नहीं रे भाई हाँ, भाई भैंसी चलाता था तब खाता था। भैंसी बोला, चरबै बोला, छलियै। ससुर के भैंसी चरा के, बोलो। भैंसी चरबै छलियै तऽ ससुर के सार के कि एतऽ चरबै छलियै बाप के? आँय? ससुर जी हमको जिम्मेदारी दिया हुआ है कि ससुराल के जितने राजपाट है नमहन जी आप संभालिए। ओ जे देख, चरवा तार दिया ससुर के, जुठा खाया ससुर के, जो ना किया एला यहाँ पर। रे, जो ना, देख ले बने, देख ले ससुरे के बुढ़ा घर के। लिख दे। अरे हमरो तो बात सुनू रे ससुर हमर रुपया वाला पैसा तो ना भीख मांगा ससुर नहीं है। खबरदार हल्ला नहीं करू। एम्हर आउ चुनाव बाबू, एम्हर आउ, एतऽ खड़ा हो। कहै छी हमरा अहाँ से। हाँ, एम्हर आब। की कहै छी? तू आब, एतऽ खड़ा हुआ आ तू एतऽ खड़ा हुआ। ई तोहर बाप छौ ने? हाँ, हमर बपैया बाप छौ भेलै। ने? हाँ, हाँ। जो ई हाथ करते तऽ केकरा दर्द हेतै? हमरा। तोरा हेतौ? हाँ, हेतै किया आ ने, ई हमर हाथ बाप है। करते तब हमरे दर्द होतै। तोरे दर्द हेतौ? हाँ। तऽ एहि ले एके बाप के दुनू जन्मल छै, एके खून छौ ने? हाँ। आ तू सब जे अपना में लड़ि कऽ मरै छौ से कोनो ई बात खराबे ने भेलै हो? हैं? तेहन बात होइ है कथी ले? आँय? बस करू पंच बाबू, बस अपन करू। बेटा हम छिया कि पितिया होता से वाला बताबा। रे की चाहे छै तू सब आय? अरे दुनू की चाहे अपने छै? बेटा छियै ने यौ। यो हाँ। पंच बाबू, हम तऽ कहै छी हमरा एगो रस्सी दिअ, हम फांसी लगा के मरि जायब। एकरा आर से झंझट से बढ़िया रहत हम चैन से हम तोर बाप मरि जेतौ, तू नीक कथी ला लगतौ मरबा दुनू बेटा। बाबू? यौ, नहीं नहीं, एहन बात नहीं करे के। हमरा माथा लगैया टनकैया उड़ल जाइया। 1 रुपैआ दिअ, जाइ छी बनफूल के तेल आनि कऽ माथामे रगड़ि ले, हमरा सुति रहू। हम जाइ ठीक छी है, हम अङ्गना। लऽ के आबै छी, जाउ अहाँ घर में जाउ। बाप रे, बज्जर खसै हन झगड़ा के, हम जाइ छी अङ्गना। बाप रे बाप। अरे सब फैसला अब हमरा नहीं कहू, अब हमरा नहीं कहू, हमर माल भूखले हैत ओतऽ बथाना पर। जा रहल छी हमहूँ। हैयौ, हमरो दुखाय माथा, ओतऽ दूर से रौदा में हम एलहुँ, जाइ छी हम, बुझलहुँ? जाइ छी किछु बना कऽ खायब तब। हाँ हेलो, रहू। कागज पर दस्तखत करबै के अछि? हैया हम आबि गेलहुँ, हमरा कनि एगो कागज पर दस्तखत करे के छै, हम आर जा रहल छी। चल बौआ, ये चल। ये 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 फैसला कऽ दिया ने यौ। यौ समाज बाबू। हैया समाज सब, ये समाज देखिए। समाज के लेलक बटोर के फैसला केलकै। आय मुंह तकै छै खाली, आपस में लड़ रहे छै दुनू भाई, लेकिन समाज फैसला केलकै। हम लड़लियन कि तू लड़ला हन? आ घर वाले के चक्कर में तू आके लड़ला, हमहूँ आके लड़ लेलिए। हम कहाँ लड़लियै? हमहूँ तऽ बहुए के खातिर न लड़ लेलियै, आ तू बहुए खातिर लड़ लेलक। लेकिन दुनू भाई के आपस में तालमेल रहतै तऽ झगड़ा कहियो होबे नहि करतै। बुझलक कि नहि बुझलक? सही कहै छै। कहलियै भैया की? हाँ, कह ना। चला ना, ओ की कहै है, मकई के भूजि कऽ जे है भूजा खाइ छी। हाँ चल ना, हमरो मन में तो मकई के भूजा खाए के बड़ा इच्छा करे छल। चल है ना, आ अब से दुनू गोरा बहू के चक्कर में नहीं पड़ब, नहीं आयब। सही बात कहै छ। ओकरा चलते लड़ि उठै छी आ दुनू भाई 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 भैयारी में जे है झगड़ा फसाद कऽ लै छी का। सएह बुझी तऽ। आइ दिन के बाद एहन काज नहि करिय दुनू आदमी। आ तूहू नहीं करिहे। नहि, हमहूँ नहि करबै। हाँ चल। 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 चल चल। देखलियै सच खराब रे बाबू, हम्म? आपस में दुनू भाई जे लड़ि गेलियै, लेकिन एकर कोनो सलूशन निकललै? आय अक्सर झगड़ा में एहने बात होइ है कि हो हल्ला में कपार फोड़ौल, माथा फोड़ौल, हाथ तोड़ौल भऽ जाइ छै, लेकिन फैसला नहि होइ है। ताहि दुआरे अपना सबके कहै छी कि आपसमे मेल मिलाप से रहब तऽ नीक जकाँ रहब, बुझलहुँ कि नहि? एना नहि ने कि झगड़ा झाँटी कऽ कऽ आ आपसमे जे कपार फोल करबा लू, एहन बात कखनो नहि होइके चाही।